बुढ़िया कनिया के छोड़ दिया भऽ गेलै। छोड़ दिया हमरा नहि छोड़ब। अगर इएह ठंडीमे दोसर के पुतोह नहि नहेतियै कि हमही नहि नहेतियै तऽ जाकऽ पूरा टोला अहाँ घिनेतियै जे हमर पुतोह नहि नहबै छै। जहिया से ठंडी शुरू भेलैया बुढ़िया बुढ़ौरी तहिया से नहबै नहि हाथ छै। जोड़ के कहै छी, हाथ जोड़ के कहै छी। बाप रे बाप। अहाँ हमर बेट पुतोह नहि, हमर बेटी छियै। हाय हाय हाय। माय के दर्द बेटी छियै। समझू। नहि, दर्द हम समझै छियै। हमर माय नहि। साफ सुथरा रहै बाप रे छै। बाप। हमर माय के जगह नहि लए सकै छियै। आँय, अहें टा के ठंडी लागैया, कनिया, दोसर के बड़ साउस ठंडी नहि छै। छै। देखै छियै रौदो नहि उगल छै। रौद- मरि जायम, अच्छा। मरि जायम। जे एक आध साल 2 साल जियम से हमरा नहबै से कला नहि मारै मरै छै। छै लोग, नहबै से और मन फ्रेश होइ छै, नीक होइ छै। हो ई जे जाता देह जी। दशा मे ई की करै छियै? भोरे भोरे उठि कऽ लिपस्टिक बिंदी लगा लै छियै आ लोक के देखै ने घुरै छियै जे हम नहेलियै। एहि दुआरे, एहि दुआरे कोनो जे छै से कोइ जानै छै जे ललमुनिया नहि नहाय छै। हम नहाय छी कनिया, कनिया। आब सब जानत बाप रे पूरा बाप। टोला में। ई जे खेंगाना घुरै छियै भोरे से, एक भोरे से नहबै खातिर सब दिन भागि भागि कऽ हम अपना आपके बचि जाइ छियै, लेकिन आब नहि बचबै। गे माय गे, माय गे, माय गे, गे माय गे, रुकू जल्दी आइ भोरी कनिया रे, आब रहिए। कतऽ कतऽ? कनिया, कनिया, नहि नहाउ। कतऽ हमरा लहाय लऽ लऽ जाइ छी से? कतऽ नहायल? आब जे पोखरिमे ठंडा पानि हेतै। पहिले तऽ सोचै रहियौ जे कल पर नहायब, आब पोखरिमे नहायब। जेना भैंस के लगड़ लगड़ के नहाय छै, तहिना लगड़ लगड़ के नहायब। नहि कनिया ये, जते ओहि गंदगी दुआरे सब निकालब। हमरा जे छै से हमरा देखै छियै ठंडा मे भरि काज आ हम पानिओ नहि पियै छी। काज आ? ओहि दुआरे हमरा की कहू ने, हगै छियै तऽ गैरे ने धुअै छियै। नहि। छी, केना रहै छियै? कोनो कोइ देखै छै? हमरा छोड़ि दिअ कनिया, अहाँके नहि, पैर नहि, नहि। पकड़ै छी। पैर पकड़ू कि हाथ कोइ जोड़ू, छियै, बचा हम नहि लिअ। छोड़ब। कोइ नहि बचात। कहियो तऽ केकरा बचबै ला? आ सबके कहब हमर बुढ़िया नहि नहबैया। हमर पुतहु छी के कट पुतहु छी। कट पुतहु बनै लए पड़ै छै एहन एहन बुढ़िया खातिर। जल्दी चलू, जल्दी तेजी से चलू। एतऽ आइ माय, हम हाथ नहि उठा सकै छियै। की करबै, मजबूरी मे छियै। कनिया, अहाँके हम सोहदर साउस छियै, सोहदरी साउस छी। कनि हमरा नीक से बात जे साफ सुथरा रहै छै, नहबै छै ठंडी मे, से हमर साउस नीक रहै छै, बुझलियै? कनिया ये, आब रे जान बचा लिअ। नहीं ये कनिया ये, नहीं नहाब ये। नहीं, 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 हमरा उतरो नहीं नहाउ। नीचा। मरि जायब, मरि जायब कनिया। मरि जायब तऽ मरि जायब। देखियौ, ठंडी मे नहाबै लए जरूरी होइ छै, नहि तऽ देह से कोइ गन्ध छियै? मचै। बाबू भैया, बचा कोइ लिअ। नहि बचाता है। के आबै छै धोतिया के बेटी? जल्दी ना। बाप रे बाप रे, कनिया गई बुढ़िया के धोतिया। रुक ना, रुक ना। अरे धोतिया बुढ़िया। बाप रे, एक दौड़ा दौड़ा के हम नहीं कनिया, आब हमरा नहाय मिर्गी छी, चढ़ि गेलै। नहाय छी, तखनी से हम नहि कहै मारू। छियै कि एकरा कहिनो करि कऽ लए जेबै, नहा देबै। ई हमरा अथी दैत रहै छै, चकमा। कनिया, आब नहि मारू, चकमा देतै। नहि तऽ हमरा हड्डी एहि टूटि ठंडी में जायत। और डाँर के हम तोड़ि देब, सीधा कर देब हम डाँर के। महकैया तते ने उल्टी। घर में जेना चिड़िया मैना खोता लगेने रहै छै, तहिना खोता लगेने छै, तहिना महकै छै। आइ भेटै छै घुंघरू पुरवा, तखन देखा दै छियै। आ सुनत सुनत जल्दी तऽ विदा भऽ गेलखिन हँ। से पहिले कहत, घरमे नहि नीक लगै छनि एहि ठंडीमे? आ लोक खेत के की कहै छै, आड़ि के तोड़ने फिरै छथिन, अपन गहूम पटुआइ छथिन आ दोसर के जात सुनत। के सत्यानाश करै छथिन। सतरंगी बात आँय? बजै छै। हम जाइ छियै बेटीके बिदागरी करबै। सतरंगी बात तहन बजै छियै? हम ओना पटपटायल ओनाही छियै, ओहो जरूरी छै कि नहि छै? आ खेतक आड़ि की कहलखिन हम हिनकर तोड़ि देलियनि हँ? खेत आड़ि नहि तोड़ि देलखिन हँ, अपन गहूम के पटा लेलखिन हँ। हम जे पटेने छलियै तऽ पानिओ नहि बढ़िआँ से ई जा देलखिन हँ। से पहिले कहत हँ, ओकरा की कहै छै, पूरा के धसा देलखिन हँ तर मे आड़ि के। हम धसेने आ नहि तोरे छियै। पानि बहा लेलखिन ओहिमे हँ 30 गो सबटा। 30 गो बिल छै। ई अपना दिस किया नहि मुनै छथिन? हैं? अच्छा। हमर खेत छै, नीचा छै, तऽ ओ तऽ पानि जेबे करतै। हम ओकर की करबै हम? खेत कथी नीचा छै ऊपर छै? ई दुष्ट पाना मन छनि हिनकर, दुष्ट पाना से ते कल से चलत सबटा बिल के मुड़त ग। बैग अपन राखल कर से कह दै छियै, नहि तऽ जेने सब भऽ जेतनि एहि बात सुनू, हिनके टा इएह उपाय छनि, हमरा इएह उपाय नहि छै। तऽ ताहि दुआरे हैं? डुबलाहा बैग है, लऽ कऽ घुमै हिनका छथिन, उपाय पटेला छनि से तऽ। हमर खेत पटि जेतै आ पानि एलै हँ, दूगो लोक के देखबथुन तऽ जे पानि केना आबै छै। आ कनि जा कऽ बिल के हुलकी मारि के देखथुन तऽ बिल छै के कि नहि? कथी देखिए? एते दिन नहि बिल छलै, आब हमरा खेत में बिल भऽ गेलै ने? हमरा खेत में बिल एते दिन नहि बिल छलै, आब हमरा खेत ई में बिल देखै भऽ गेलै? नहि छथिन। आँय, आ देखै नहि झूठे के छथिन। लोक से झगड़ा, हिनका झगड़ा करे के बीमारी छै दिमाग। हमरा नहि बुझलखिन? झगड़ा करे के बीमारी तऽ हिनका छनि जे अनकर सत्यानाश करै छथिन आ अपना के बचाबै छथिन, तऽ ओहिसँ भोग नहि हेतनि आ भोग भऽ जेतनि। एगो समझ काज लथुन। करथि, दूगो लोक के लौथ, बुझलखिन? जो हमरा कहते तऽ हम जुर्माना देबनि हिनका हम। हँ, जो तऽ हम चलत जुर्माना खेत के आड़ि दऽ काटने पहिले। होइए तऽ के हँ? काटल नहि छै लोक? नहि। पागल सनकल छै ई किसान छथिन। छथिन लोक अथी हेमान हिनका देखाइ दै छनि कि लोक ई नहि बुझै छथिन जे छहर में जे बिल करै छै मुस छहर मे बुझलखिन बिल ने तो छहर टूटि के बाढ़ि आबि जाइ छै आ ई तऽ अच्छा। मामूली एगो आरि भेलै मामूली बात आर भेलै अपने मने आटा दिन पटबै छलियै कुछो नहि होइ छलै आइ हिनका खेत में पानि चलि गेलै धसि कऽ अब कहू आँय? जनानी के हम केना बुझेबै जनानी के आँय? तऽ आइ मर्दाबा के केना के समझाइए मर्दाबा जबरदस्ती हमरा झगड़ा करै जबरदस्ती छथिन वाला हम झगड़ा करै छियै की झगड़ा हाँ, करै तऽ पटा ले, आँय? पटा ले, की पटा ले, गाछी पटा रहल? ले। के की हाँ, काल हेतै हाँ, हाँ। अपने से चैन तोड़ देब, फेर से सटर बुझलियै? सटर वाला गप अपने नहि से चैन कर तोड़े नहि तऽ हम वाला बैग गप तैग नहि राखि के करब। हम लड़ि जेबनि हिनका हाँ, सँ तऽ चलू ने लड़ब हाँ? तऽ। एखन लोके आब हमरा चलू धूर ने, छी हमरा डर देखबै छी हाँ, की? धूर छी हमरा धूर डर छी देखाबै करतै छी, हैं आँय? मर्द मर्दे होइ छै कि नहि होइ छै मर्द मर्द हाँ? होइ छै सनकै छथि खाली सनकै अपना छथि। मने होइ छनि जे बड़ काबिल छी अगला हम गर्दन पकड़ के नापि देबनि हिनका के सीधा हाँ? ठोकी पकड़ के खिंचा, दाबि देब, सीधा फांसी ठोकी लगा के पकड़ मारि के देब ओतै। फांसी लगा के मारि देब खसुआ बुढ़वा हाँ, कहै छी हम दूगो लोक के छह के हो देखो आ ई बुढ़िया के हम छोड़बै नहि आ जतऽ भेट जेतै ने ततऽ आइ हम पकड़ि कऽ आइ नहि हम एकरा नहेलियै जेना भैंस माल के लगबै छै हे राम, तहिना ए सुनू सुनू काका हाँ। हमर बुढ़िया के देखलियै ओना माथा हाँ बुढ़िया देखने रहिए हका में अखनी हाँ दक्षिणवाड़ी बगल जाइत रह देखलियै तऽ हमरा किया ने कहलियै बाप रे बाप अरे हम छी औगतायल हम जाइ छी दोसर ठाम आन गाम जा रहलहुँ हँ भेलै की बात हाँ, आन गाम जा रहल छियै कनि बता दैतियै तऽ नहि हेतै बाप रे बाप हमरा चकमा पर चकमा चकमा पर दए कऽ भागल जाइए नहि नहबैए नहि धुआइए ई ठण्डीमे जहियासँ सरानि सरानि देह महकै छै एतना तक तऽ एतना तक कका आब की कहब बाथरूमो जाइए तऽ पानि नहि लै हे ओकरा तऽ हम देखै छियै केहन सुन्दर चिकन चुनमुन रहै छै है। मंदिरो हम जाइ देखलियै है, एकटा है, दिन, उ हैं? देखाबा करैया अच्छा। उ भोरे उठैया लिपस्टिक बिंदी लगा लैया जाइया देखबै लए ताकि हमरा लोक पता नहि चलै राम, लोक के राम, जे नहि राम, राम। नहबै छियै बुझलियै क नहि नहबै छै आ महकै जे छै गन्हाइ छै दे बाप रे बाप आइ हम छोड़बै ने बुढ़िया जतऽ भेट जाय आ ततऽ पकड़ि कऽ आइ हम ओकरा नहेबै हे समझलियै भगवान कहो औरत छियै औरत तऽ नहाय सोनाय मे तऽ सबसँ आगाँ रहै छै लोक कहै छै भोरे नहाय छै तखन लोक हाँ। चूल्हा जोड़लक हाँ, आँय? ई बुढ़िया आँय? जे छियै दलिद्री छियै ई मनहूस बुढ़िया छियै की जाने हमर साउस केहन भए अरे, गेलै भगवान अपना नानी दादी के नहि देखैत हेतै पहिलका लोक तऽ जे छलै से चूल्हा जोड़े तऽ नहा कऽ जोड़े कहै छह जे नहि नहाय छै नहि नहबै छै अहाँके हमरा झूठ लाग देखै छियै लाठी लऽ कऽ खेंगारै छियै उ तऽ उ आ हमर बाल बच्चा देखतै कहतै हमर दादी नहि नहबै छै तऽ हम किया नहेबै अरे ठण्डीमे? बात ई आँय? लाठी लए कऽ जे बतबू। खियारै छै लोक जे देखैत हेतौ तऽ हँसिते हेता ने तोरा पर हमरा पर हंसै छै बुढ़िया हंसबै छै ने की कहब चलि जेतै हमर बुढ़िया छोड़ू हम जाइ छियै हे हे सुन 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 कथी भेल ओना नहि हेतऽ ई दूगो जवानी के कह कि हमरा पुरुष के कह की हेतै ओकरा हम की कहबै जलानी के की कहबै हम अपने समेट लेबै जलानी ओ की कहतै उ माय गे माय के जनवल बा डाही आइ हमरा पकड़ के नहा देत माय गे माय बुढ़वा देखियो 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 कमे गे गे महकै छै हो भगवान हो भगवान दोसरे मोन से जाइ छली आ ई बुढ़िया कतऽ से चलि एलै हैं कनिया एते जीट जाट छन देखियो तऽ बाप रे बाप बाप रे बाप हे भगवान हो भगवान बास जे मारै छै देखियो तऽ नहि कनिया महकै छै तऽ महकै छै लेकिन हमरा जियऽ दिअ अहाँ एहन बात नहि करू हमर धोछिया पुतहु आइ देखै छियै खेहार नहि बोलैया हमरा तऽ कथी लए कथी लए पुतहु खियार नहि घुरै छन हैं कनिया एहन बात नहि करू नहि तऽ आबि जायत मौगी तऽ पकड़ि तऽ लऽ जाइ छै का उ उ नहि यऽ अथी वाला जे छै से बाप कते महकै छै ई लिपस्टिक लगा कऽ काजर कऽ कऽ एहिमे कम से कम ओहि डोका वाला नदी में लऽ कऽ जाइ छै हमर पुतहु नहबै लए यै हमरा जे डुबा डुबा नहेतै हम मरि जेबै एहि ठंडा में नहबै लए नहि जतन एहन जे चालि करथिन तऽ नहोतन नहि पुतहु से पहिले कहतन हाय अहाँ की कहै छै हम स्वेटर पहिरने छथि सब चीज पहिरने सब कुछ पहिर ओढ़ लेने छथि आ तहन ई किरदानी जे छनि कि छुछुनर वाला से पहिले कहत ना देखियौ नहि? देखियौ हम जे छै से बाप रे ककरो से बाप। पूजा पाठ करे में कम छी अहाँ जे छै से महकै छै तऽ पूजा महकऽ पाठ दियौ करे में कम छी एहन पूजा पाठ किया करे छी से कहू ना पहिले क्या दिन से नहीं नहेलखिन हँ? आइ आँय? कहाँ ज्यादा दिन भेलै हन ये रे बाप। हैया आइ जे छै से 20 दिन भेलै हन 20 कहाँ दिन ज्यादा गाय my गाय my गाय पागल भऽ कऽ मरि जेतै हो भगवान केना कऽ जियै छै की पता गे my may सुआइत ई तऽ बुझाइया लेटिंग से ज्यादा महकै छै गुहा हाय, से महकै हाय, छै बाप रे अहाँ बाप केहन छी अपना साउस के पिछला गोहन गोहन ठंडा में महकै सौंसे। पिछला ठंडा में आँय? ओहि बुढ़िया के पिछला तते नीक ठंडा में रहथिन पड़ै दीदी है। आ ओकरा नहा नहा कऽ अहाँ ठंडी में मारि देलियै तें सोचै छी हमरो पुतहु नहा कऽ मारि दे अहाँके कहला से नहेला से जे आदमी मरि जेतै तऽ दुनिया में सब मरि जेतै नहेला से लोक के बोखार जे रहै छै ओहो उतरि जाइ छै आ ई भाषण करै छथि खाली एहिठिन हे, नहि अहाँके हाथ लाज जोड़ कऽ शरम नहि होइ छै ने कहती अहाँके हाथ जोड़ कऽ कहै छी हाथ जोड़ कऽ नहि कहै छै हमरा पुतहु के नहि कहबै हमरा कनि जाय किया नहि कहबै हमरा भेट हेतै तऽ हम कहबे करबै कहबै नहि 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 कहबै हे हे अहाँके प्यार पकड़ै छी कनि नहि कहबै नहि कहबै केना हो जिया दिया तकर बाद हमरा जाय दियौ गछिया हमर आइ हम धामा के जुन्ना से सुनू ना सुनू ना की कहू ना भेटलियै या धर के पूछै छी बुढ़िया के हाल बुझलियै ना एहिमे की भेल? एक तऽ ई घुंघरू बुढ़वा हमरा खेत के दशा कऽ के राखि देलक अरे एहिमे हम घुंघरू पागल बुढ़वा भेल के छी। बात छोड़ू ना सुनू हमर ना। बुढ़िया के बतबू ना तऽ भेटल या सुनब तब ना कि बुढ़िया टकरा गेल बाप रे बाप बुढ़िया के देह जे बदबू करैया कनिया से की कहू ओ भगवान देखियौ ने हमर अपने साल ताल सबटा महकै छै कनि होइया नहि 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 बुझलियै नहि ना, बतबू की कतऽ भेटल कहै छी? कतऽ भेटल एहि गाछी में भेटल है हैं? बुझलियै अहाँ खिंघार ने की कहैया हमरा गाय में- पुतोह के नहि कहबै बुझलियै किया ने कहबै आइ तऽ ओकरा हम छोड़बै नहि कनिया नहबै नहि छियै बुढ़िया के हैं? कहैया जे हमरा नहर में नहायत नहबै खातिर तऽ भागल घुरै छै घरसँ घर पर टिकै नहि छै आइ छोड़बै नहि हमरा 10 दिन से लगातार दौड़बैया नहबै खातिर सब दिना चकमा दऽ दऽ कऽ भागि जाइया लेकिन आइ हमहूँ एक बाप के बेटी छियै आइ ठंडी में ओकरा नहबै तऽ नहबै चाहे मरि जाय कि खपि जाय ठंडी बुझलियै? छै या कुछ छै नहेना एगो दवाई होइ छै बुझलियै बाप रे बाप। नहाय छै आदमी तऽ मोनो लोक के खराब रहै छै तऽ मोन नीक भऽ जाइ छै वही से ने, पता वही अछि ने, नहि? वही ने। आँय? अहाँ आइ सब जे तऽ ककरो बच्चा- साउस छियै। आइ जे बच्चा जनमल एहन लोक ओकरा नहबै छै ओ बूढ़ सूढ़ छै नहेतै नहि नहि इएह तऽ कहै एहिसँ छी। सुनू एहिसँ गाँव समाज पर पड़ै छै सबटा कनिया बुझलियै ने देखियौ आइ जे ई एना करै छै काल्हिके हमर बाल बच्चा करतै काल्हिके दोसर तेसर करतै सिखले सिखै छै आ एगो बात कहू तऽ नहेनाइ बढ़िआँ चीज छै नहेतै ने तऽ लोकके जे तबियतो भारी मोन रहै छै ने तऽ फ्रेश भऽ जाइ छै अरे एकरा हमरा समझा अपने- समझा कऽ हम शुरू थाकि पहिले गेलियै। हमरा अपने माथ दुखाइ छलै आ नहा लेली हन पूरा भारी बुझाइ छलै आ नहा लेली हन स्वेटर सब पहिन लेली हन की केहन कहब? सुन्दर की कहै छै मन लगैया आ आइसँ सभक बुढ़िया कहतै कनिया जे की कहै छै हमहूँ ने नहायब अहीं पहिले कहू जे ई दौड़ैत धूप जकाँ दौड़ैत। घरमे महकतै बुढ़िया सब की आ लोकके नीक कहब? लगतै खाइ आँय? छी एकर ए, हम जाइ आ छी उल्टी कर कर भरै छी महक से बाप रे गंध से बाप, हमरा उल्टी केना भागैत गेलियै? भागैत हम सुनू थाकि ना, गेलहुँ यार के धोछिया के धोछिया बाप रे बाप आब ई जगह ठीक छै कते दौड़ेलहुँ आइ तऽ हम नहा नहि सकै छी भए गेल बाप रे आब हम जीत गेलहुँ आब जाइ छी केनाहु कऽ गायवला घरमे जाकऽ आ भूसामे सुति रहू आब तू पकड़ ले आब कतऽ धोछिया गुड़िया भरि गाम के घिना के राखि देलियै यऽ लेकिन आब हम अहाँके हाथसँ छोड़ब ने चुम्बक जकाँ फेविकॉल जकाँ हम चिपका के रखबै ई पहिले कह के जनमल बाटा ही एतेक उमर बीतल हमे कनिया से जे छै से आइ हे। पुतहु से आइ हम साउस बनलहुँ अच्छा। लेकिन एते दिना नहि नहाय छलहुँ कोई टोला अच्छा, मोहल्ला छी, छी, गाँव के छी, लोक छी, जानै छी, छलै छी। तोरा घर में चिल्लर फड़ल रहे हम शादी करके अयलू तऽ आँय हरेक ठंडी महीना चिल्लर फड़ा दै छियै अहाँ घर में कोई टोला मोहल्ला के कोई नहीं जाने छलै जे ललमुनिया नहीं नहाय छलै एतऽ तक हमरा सब जे छै से मान दान करै छलै मानदान शादी करै छै, विवाह में भोचिया सब में लऽ जाइ कहिके। छलै उ तऽ महकै रहै तऽ उल्टे गाले माले जीत जाइ रहियै अहाँके देश महक आबैया तऽ कोई मरि गेलै हट, हट, हम नहि छियै आँय घर में कोई मेहमान मेहमान आबै छै से भागि जाइ छै एको घड़ी नहि टिकै छै मेहमान सब आइ तऽ हम अहाँके घरो के धोब कनिया, सब बात अहूँ के पहिले धोब सब बात छोड़ू अहाँके काने कान बिरही बार होते आब जे कोई भऽ जानलक गेल से छै। जानलक अहाँ घिना के राखि देलियै या हमरा थूक दिलवा देलियै या सब मौगी मुनसा से कहिया आइ ये मिरचैया वाली अहाँके सौस केहन या जे देह महकै या कुछो मरि तोड़ि गेलै तेना मरि गेलै ऐसे बढ़िआँ बुढ़िया अहाँके मरि जायत ई दुनियामे नहि रहत से नीक रहत बुझलियै जल्दी कनिया कनिया हे गैसुर के हड्डी छी हम बर्दाश्त पानि में कर लेब। गइल जात गइल अहाँके जात, साउस गइल के हैत जात। अहाँके बाल बच्चा हैत तऽ फेर बाल कहै छै जै बच्चा? अंगना में एगो बूढ़ पुरान ने रहे उ कोनो अंगना छियै अच्छा ताहि दुआरे तऽ बाल बच्चा अहाँके ढाडी सीखत अहाँ जेना करबै तेना हमर बाल बच्चा सीखतै कनिया, ऐसे बढ़िआँ ई कनिया, बात ढाडी राड़ी के हम सबके हटा देब पहिले हमर बाल बच्चा हइ से अच्छा पहिले। चलू चलू हम नहि पकड़ो हम नहि कला पकड़ के लऽ ओनाहि चलै छी चलू, गन्या, गन्या। हम ओनाहि चलै छी नहि, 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 हम अहाँ पर विश्वास हम नहि जा। हम हमरा अहाँ पर चलू, विश्वास अच्छा नहि। चलू चलू हम कनिया तऽ चलू छोड़ब नहि। गम्या,